एक दू तीन चारि पाँच भऽ गेलै ने मागे चादर धो के राख देलियै आबै छी कनि देरमे की नहि दाइ तोरा एते समझाबै छौ नहि समझै नहि जाइके छौ कतहु ई लाल काकी के पुतोह ने बड़ नीक अथी पर कथी कहै छै तू सूती पर कढ़ाई करै छै तू ने कहै छै सब लू ढंग सिखने रहबै तऽ हमरा सासुरमे दिक्कत नहि होत से तऽ छेबे करे दाइ ओहन हेतै तऽ हम सब काम काज कर लै छियै आ हेतै तऽ हम संगे तोरा आँख से नहि सूझैत कनि देर देखत तऽ कहतौ कि देखी माथा हमर घूमऽ लगलै हम बता देबो ने हम केना आबै कऽ छी गै खाली हम आबै छी देखो बतकर से बेटी छै समय साल खराब छै सब जगह हमरा कहैत रहै ललमुनिया बेटी जुआन भऽ गेल आ जतऽ ततऽ अङ्गने अङ्गने घुमै लै छै लिअ ऊँचा प्यार हैत तऽ फेर हमरा कहम नहि लेकिन हम की करी हमर बेटी बात कटी चलि गेलै मानबै बड़ी दिनसँ ठगैए हमरा बाप रे बा हम तऽ तोरे लग जाइ छलियौ हैं? हम कहली लेट भऽ गेलै तऽ हम तोरा मनावला तोरे लग चलि एली ना हमरा तू एना बड़ ठगै छ बुझली ना ठगै छियै हमरा की हम भेलौ? हम हम नाराज छियौ तोरासँ किया कहबो तब ने बुझबै हो हमरा दिल पर की बीतै छै से तोरा मालूम छौ हैं? एना सब दिन की झलक बीतै देखा छै? एकदम से स्नो पाउडर कऽ कऽ सेंट तेंट मारि कऽ अबै छै हमरा मन के गमका दै छै अहाँ गमका कऽ छमका कऽ भागि एहि जाइ दिल छै एहि दिल के सिलौटी पर ना हाँ। तोहे एकटा छौ कोनो बाँक पोता पोती नहि छै मारिए देबै साथ जे एतै ने तो की मारबौ हमी बिटुआ काट के मारि देबै तोरा दिल पर जे नजर देतौ ना हाँ। हाँ नहीं अपने मारल हेतै चारि टा गुना पाइ के दिक्कत है हाँ, चारि गो हाँ। गुंडा के रखबा के बैसा कहली के मारि सुन ने देबै। अथी हमर दुख तऽ तोरा से कहिनो नहि देखल जाइ छौ कनि बेर के परेशानी तू एते से झाँप दै छौ की कहलियै पाइ दे ने जे 5000 कहने रहियै पाइए टा खाली दू नहि आइ हम बियाह करबो बुझलही ने आइ बियाह कऽ ले हँ ओकरा बाद 5000 के दऽ अहिना हम तोहर छियौ तू हमर नहि हम से नहि मानबो नहि अच्छा, कोनो नहि बात नहि छै। हँ बियाह पहिने कऽ ले हँ घरवाली घरवाला भऽ जो आ तकरा बाद 5000 की कहै छै तिजोरी सब तऽ हमरे रहतै सबटा तऽ की? तोरे रहतै ठीके छै हँ तऽ पहिने बियाह कोन बड़का बात छी ए मांग में सिंदूर कऽ दऽ सिंदूर लऽ के आयल हँ आइयो हम कहली मंदिर में लऽ जाइबू मंदिर में कथी हेतै कहलकै मियाँ बीबी राजी तऽ क्या तोरा अपनो तोरा मनसँ भऽ रहल छौ हमरा मनसँ भऽ रहल छै कोनो जबरदस्ती तऽ नहि दुनू आदमी प्रेम करै छियै तऽ बियाह कऽ रहल छियै आँय एहिमे दिक्कत कथी छै अच्छा अच्छा एकटा कह हाँ हनीमून कतऽ मनेबै हनीमून हनीमून मनेबै ओना किया करै छै रास्ता पर हनीमून नहि मनेबै तऽ पहिने सुहाग राति मनेबै हँ नहि तऽ कतहु बाहर चलि जायब ओहिठाम हनीमून मनायब एक दू तीन चारि पाँच भऽ गेलै ने आब देखो ई लगा के जे जबै घरे तऽ मैं मारतै ने तऽ हटा लै छी बियाह तऽ भइए गेलै की अब बियाह तऽ भइए गेल आब तऽ तू हमर घर वाली हम तोहर घर वाला तऽ आब कथी दिक्कत छै दे ने पैसा अखन तक ककरो कहिए नहि सुन हमसब प्लानिंग बनबै छी जे कतऽ भागि कऽ जायब बुझलही ने भाइ काकी घरे लऽ जेबू अरे घरे अखन नहि लऽ जेबो पहिले हनीमून मना लेबै तब घर- पहिने पाइ दे ने पहिले हम सोचै छियै विचारै छियै तऽ कहबो पाइ तऽ छलै हँ देखो हमरा सामने जे तू पाइ कौड़ी गिनै छौ तऽ हमरा नीक नहि लगैत रहैया तोरे ला लऽ के आयल छलियौ हँ आइयो 5000 मंगली 14,000 दऽ देलू राख ने दू तोरी वाला राख ने तू कहलकै 14,000 की जखन हम अपन सब किछु तोरा दऽ देलियौ तऽ 14,000 आ 5000 के कोन बात छै ठीक छै जाइ छै की हाँ आइ रातिमे हनीमून मनेबै हाँ, आइ रातिमे हनीमून मनेबू आ, मतलब सुहाग राति अच्छा अच्छा ना फोन पर अच्छा बतियाबो ठीक छै ठीक छै बाप रो बा आइ तऽ हम सुहाग राति मनेबै बौआ गेलै मंदिर पर जाइ सुनो सुनो तऽ हिनके खोजै छलियन कथी लए हमरा खोजै छलियै कथी लए खोजै छलियै आ बेटी जे उड़हरि गेलन से भेटलन आँय मतलब इएह अहाँ लए खोजै छलियै हमरा जा तऽ खोजबन नहि गाँव आँय? घरमे कोनो चीज होइ छै तऽ लोक खोजबे करतै देखथुन हिनका कमी से बेटी भागलन हँ बेटीके मोबाइल देने छलखिन हँ हाथ कऽ हमसब बाल बच्चाके मोबाइल दै छी हाथ कऽ से कहत पहिले आ मोबाइल लऽ कऽ बेटी स्कूलोमे चोरा कऽ बतिया लै छलै, कोइ कहऽ लए आबै छलनि तऽ झगड़ा करै छलखिन, से कहत पहिले। तऽ आइ उड़हरि गेलनि तऽ नीक भेलनि, से कहत पहिले। नहि नहि, बड़ा आँय? प्रेम से सुनथिन ना, अहें के खोजै छलियै। तऽ की कहियै? मतलब शुभ समाचार दै आँय? छलियै ने तऽ शुभ अहाँ? समाचार नहि आँय? दियनि तऽ कोन समाचार? खराब आइ समाचार हमरा साथ दियनि? काल्हि अहाँके साथ आँय? हमहूँ ने शुभ समाचार हमरे एहन कहब बात अहाँके। नहि बाजल करू तऽ एहन हमहूँ बात नहि बेटीके बाजल करू। बढ़ेबै तऽ हमरो संगे तऽ गाँव घरके संस्कारहीन करै नहि, छथिन। नहि, हिनकर बेटी भऽ गेलै, काल्हि हमरो बेटी नहि, नहि, हम भागतै, सिखा से देने कहत पहिले। छलियै। सिखेबे आँय? केलखिन ना, ऐसे कतौ- नीक तऽ बेटी पाइ कमा कमा कऽ आनि कऽ दै छलनि से नीक लागै छलनि, तखन कतौ पूछै प्रेम छलखिन करै जे छलै, बौआ प्यार गै केलकै। कतऽ सँ अनलिही। प्यार केलकै, प्रेम केलकै, कतौ अपन गेलै। ओ गेलै। प्यार केलकै, प्रेम केलकै, हैं? कतऽ गेलै? हिनकर पगड़ी ने नीचा पगड़ी गेलनि, नीचा गेलै। बौआ घर नहि पगड़ी गेलनि। धत्, धिक्कार धत्, जिंदगी बजि के। गेलै तऽ, हैं? बुझलियै कने तऽ? बजि बाजब नहि, बाजब, बेटी बाजब। उड़ारि गेलनि, बड़ बेटी नीक उड़ारि गेलै, केलकनि। बड़ नीक छोटकी लगतै। बेटी छनि, ओकरो उड़ारि दिहथिन, बुझलखिन? अहीं नहि तऽ सोलो सिंगार कऽ के चलैत तऽ जाउ सोलह तऽ सिंगार कऽ के अहूँ तऽ सोलह पटबै सिंगार छोड़ो सके पटबै तऽ हिनका चलै। कहला सँ लोल हैं? तोड़ देबै। तू आदमी अहाँके नीक तऽ लगै ताना छै ने? देबै ने। हैं? जीभ पकड़ के खींच हमरा लेब, जीभ जुबान पर पकड़ खींच खींच लेकर बाजत। अपना हमरा कोइ लाउ। कहत, अहूँ हमरा सनके के छै, हैं? अहाँ सन एहि के गाँव छै? घरमे तऽ केओ अहूँ नहि चलै छी, पति चाहै सब छै। किछु कऽ के जखन ओतऽ जे छै, बेटी उड़ै पटे गेल अहाँके, छोड़ा बौआ सब, उड़ै गेल अहाँके, मर्दबा सब, बहिन पाइ उड़ै गेल ठकी। अहाँके, उर्री खानदानी अहाँके, पाइ ठकल, पाइ तऽ ठकल जाउ, अहाँके जाउ। बेटी। बेटी, जब तहिया आबै अपना छलै लहोस तोरे करू। तोरे, उड़हर जाउ। गेलै तऽ खलिया बेटी पूछल, सुतले रही आ भागि गेल। निर्लज्ज कहाँ के उर्रा। कत्ता रहबो? जत्ता तू रहबी तत्ता हम रहबो। लेट किया कऽ देलियै ग? आ लेट कऽ देलियै कनि माय देखने छी ताका झाकी जादे करतै। हम कहाँ तऽ जाइ छी? कहलियै की करै बुझाइ छी? पाइ मंगलियो ताहि लेल लेट कऽ देले हेतै। देखी तू कभी आँय आ हम तोहर काम पूरा नहि करबो। से तऽ जब तोरा कहलियै किछो तऽ हमरा कमी नहि हुआ देले हेतौ। सुन ना, हाँ। आखिर छुप छुप के कहिया तक दुनू आदमी मिलबी? हम तऽ चाहै छी तू हमर घर के रानी बनि जो, बियाह कऽ ले, दुनू आदमी पति पत्नी बनि जाइ छी। देख ई कोन बड़का बात छै? तऽ रे आइ ने काल्हि तऽ बनबे करबै ने। बनबै आइ काल्हि बनबै नहि, हम तऽ कहै छियौ अखने तू बनि जो। अखन? हाँ। हाय, देखी अखन। सिन्दूर हम साथे में लऽ के लिए ना, हाथे में लऽ के लिए। मंदिर में जेबै तऽ कोई देख लेतै, ऐसे नीक है कि चोरौका बियाह दुनू आदमी कऽ लै छी। ठीक छै, तोरा मन छौ तऽ कोनो बात नहि छै। देखी देख, हम तऽ कहलियै तू इनकार कऽ देबही। हम किया इनकार उहे करबै? ने। ई कोन बड़का चीज छै? नहि, लेकिन आइ हमरा विश्वास भऽ गेलो हाँ। कि सच में तू हमरा से सच्चा प्यार करै छी। करै छियै ने? हाँ। तऽ? सच्चा मोहब्बत करै छी तू हमरा जनै से। छै हमरा दिल में तोरा अलावे कोई नहि छै आ कोनो आबहु वाला नहि छै। तोरा अलावे हम ककरो से बातो करै छियै? नहि नहि, तू हमरा से सच्चा प्यार करै छी, आइ हमरा पूरा भरोसा भऽ गेलै। पाइ दे ने। पाइ लेबही? पूरा 10,000 लाल छै। बाबू के जेबी में से चोरा लेलियै हन। खुदरो धै दे छै यारो। सब 2000 हो आ 20 टकियो 10 टकिया सब फेट फाट के हो। सुन ना, हाँ। कहले चल आब हमरा घर, बियाह कऽ लेली तऽ तू हमर पत्नी भऽ गेली ने। तोरा घर? हाँ। देखी अखन 2-4 दिन रहा दे ने, 2-4 दिन बाद चल। की बियाह तऽ भइए गेलै तऽ कहियो चलि जेबै। से तऽ बुझलियै, लेकिन चलती की तऽ अच्छा रहते ने। कोनो बात कनि हमर माय के सेवा सत्कार करती। हाँ रे, तोरा माय के तेल सुर देबौ, ढील हेर देबौ, केश माथ कऽ देबौ, खाना पका पका के गरमे गरमे धिकल धिकल देबौ खाय ला। तू टेंशन किया लै छै? हाँ हाँ। की? आ सुन है, हाँ। जखनी बजबो तखनी मिले ला चले है। ठीक छै। की? ठीक। देखी आ तू हमर भऽ गेली, हमरा सिवा तू केकरो तोहर नहि भऽ छियौ, सकै तोहर छी। की रे, हम तोहर छियौ। हाँ हाँ, तोरा पर हमरा भरोसा है, हाँ, विश्वास हाँ। है। ठीक है, तब ठीक चलै छै, छी की? ठीक। आ भूलिहे ना। ना ना। ठीक। जाइ छियै कहबै घीराके बिया दै लए। देखियौ एहिके राखै छियै सैंत कऽ, कथी करबै? सैत कऽ राखै छथिन ओरिया कऽ आ घरके छाड़ा बना लेथिन से ने। घरके कतऽसँ छड़ेबै बड़ेबै कनिया? देखै छियै पैसाके एखन ततेक टनाटनी चलै छै। तऽ कहलियै ने जे देखथुन ने, गाँव समाजमे कोनो चीज लोक देखै छै तऽ लोक कहै छै, से कहत पहिले। की बोरा कोनो के बात? बोरा के बेटी भागि गेलै हन से पता छन? से तऽ सुनलियै हन। से हँ। कहत। कहै छलखिन, गेल रहियै ने हाँ। ओ चौरी तरफ तऽ बाजै जाइ छलै जे बता रे आब केना भागि गेलै, की भेलै, नहि भेलै से। पहिलैए सँ ओकर बेटी स्कूलोमे जाइ छलै तऽ एगो लड़कासँ ओ बात करै छलै, मोबाइल देने छलै हाथके, स्कूलो जाइ छलै तऽ ओ मोबाइले लऽ कऽ जाइ छलै, बुझलखिन? तऽ बाल बच्चा तऽ माइए बापके अथी सँ ने छोड़ू, बनै भागि गेलै छै। ओकर बेटी ओहन रहै हमरा लेकिन ई सबके। कहलियै ने, सुनथ ने, ई कहलियै ने जे देखथुन हिनको बेटी जवान भऽ गेलनि लाली बौआ, से कहत पहिले। आ जवान भऽ गेल तऽ बियाह दान कऽ देथिन ना, हुनके बेटी जकाँ जे भागि जेतै तऽ की करथिन, से कहत पहिले। बाल बच्चा के कोइ तऽ हाथ नहि जखनी देने बाल रहै बच्चा छै नमहर कतौ। होइ छै तऽ सब माय बापके चिन्ता फिकिर छै। अहाँ से ज्यादा जे छै से हमरा धन फिकिर छै। आ पैसा कौड़ीके इंतजाम होइ छै तकर बाद जे छै से शादी विवाह तऽ करबे करबै। ओकर बापो देखै छियै गेलखिन हन आ ओ खटैवला नहि रहै आ से जाकऽ तबियतो खराब रहै तैयो गेलखिन हन आ दिल्ली। तऽ कहलखिन जे एहि साल खट लै छै, अगिला साल हेतै तऽ की बेटीके करथिन बियाह तऽ करबै। देखथुन गाँव घरके संस्कार देख कऽ हमरो जैधी छै, हमहूँ हमरो घरमे बियाह दान अमृता हेतै, बुझलखिन? लेकिन एगो बात संस्कार कहलहुँ। देख कऽ सबके डर लागै छै जे हमरो ने एना कऽ लिअ। आब अहाँके जैधी जेहन हुए, हुनकर हमर बोरा जैधी के नीक यऽ, बेटी भागि जेहन गेलै। नहि कहथुन, लेकिन लेकिन माय बाप हमरा- के जरूर होइ छै। सुनू ने। सुनबै की जे हमर कहै छियनि जे से की अहाँ- नहि सुनै छथिन, हम की हमर नहि बात सुनै छियै से सुनू, कहू पहिले। जते अहाँ कहै छियै ने से अहाँके हाँ। बात हम बुझलहुँ, लेकिन हमर बेटी ओहि ओहि कायदाके नहि छै। आइ तक टोला मोहल्ला या गाँवमे कोनो जे छै से कोनो मनसा लड़काके ककरो घुरि कऽ ताकै छै एतऽ तक? ओकर जे आबै छै हमर बड़का जमाय, से तऽ कहबै दाइ गे खाय लए दै जीजाजी, नहि गे माय हमरा लाज लगै छौ, से तऽ एक चूर पानि दै लए जेबे नहि देखथुन, करै घुरि छै। कऽ नहि ताकै छै, हिनका नजर मे घुरि कऽ नहि ताकै छै, लेकिन अंदरे अंदरे बाल बच्चा की दूर छोड़ू करै एहि बात छै सबके। से लोक नहि बुझै छै। की हम ने? तऽ छोड़बे करै छियै बातचीत के। गे दाइ, बुझलियै? इएह कहै लए एलखिन ओहो हम जे कि जे- समझदार हेथिन तऽ ओहो बुझथिन। तू जे कोनो कोनो नहि चलि छै जाइ जे छी नहि ने, बुझथिन, आ से ओ कहू समय पहिले। साल लीक दै देखियौ छै, बौआ, उएह कोन- कहि रहल छी। कोन बात खराब कहलियै हन? बोरा के तऽ बेटी छलै, अहीं सबके बहिना छलै कि नहि, से कहू पहिले। छलै आ तऽ कोन की? बाटे भागि गेलै से देखलियै? अहाँ तऽ कहऽ सएह की चाहै छी से कहू। कहऽ की चाहै छी? हम ई कहलियै हन जे जवान भऽ गेलखिन तऽ आब बियाह कऽ देथुन, ओ, नहि तऽ बाल बच्चा के हमर माय हमरा जन्मेले है तो चुप ना। हमर माय हमरा जन्मेले है तऽ ओकरा नहीं दरद छै एहिमे जे हमरा जन्म बेटी के की भऽ गेलै? हमरा अंगना से दाँत जाओ, हमरा अंगना से जाओ, मार भात जाओ, भऽ जाओ, गेलै, नहि एलियै जाओ, हमरा हमरा अंगना जायब तऽ नहि तऽ हाँ, झाँटि जाओ। कऽ विदा कऽ देब दुनू माय जाओ, बेटी जाओ, के। जाओ। सका दै छी अहाँ जे जखन जाओ ना। लड़का एलियै हन अखन घर जाओ, पर एकरा हमरा किछो जाय न रहत। बुझलियै ने? घर अंगना घूमतो दोसर घर। आवाज नहि निकलै छै, केना हमरा कि टप टप करै छै लोक। फल्ला के बेटी भागि गेलै, फल्ला के पुतोह भागि गेलै, नहि कहै छै अखनो चूल्ही में होतै दुभी जलमल आ दूरा पर बच्चा होतै हक के छिछरिया कटै छै। चुप ने आ गे। ठोरला ठोरलाली लगा कहै लेतौ छै कि- आ ओकरा घर में की भेलै, ओकरा घर में की भेलै, भागा न तऽ बढ़ने से झाड़ि चुप देबौ। ने तऽ मारबो एक थापड़। कहै तो छै कि सुनै छै ने तऽ तोरा सुनबै छौ। जानवरहार के पोसबैया के नहि ओते जे छै से आँखि लागै छै आ देखनाहारे के जे छै आगे से एते डर देर से लागै तू छै। सुनैत केना रहलै? हम तऽ झट्टा ओकर कबाब की लेने रहियै। करियै, तू नहि बुझै छी तऽ ओकर बेटी भगलै ने तऽ उएह लाथी करै छै। दाइ तोरा हम सहिए ने कहै छौ जे घर अंगना से नहि कतौ जो। घर अंगना से देखी बे केना अइले बोलै अहिना तोरा माथा में रहै छौ कोनो कोनो वायरस घुसबै छै। हमर बेटी बुझबे नहि करै छै, कोनो गलती बात अइले कहै लए। लेकिन ई बात तऽ ठीके कहलकै, हमरो आब शादी विवाहके लेल सोचऽ पड़तै। जतेक जल्दी हेतै ओतेक जल्दी बेटीके बियाह कऽ लेबै जे माथाके टेंशनो हमर खतम भऽ जेतै। दाइ, हाँ, रंगने में कतौ नहि निकालिहे। आ बोरा बुआ। अच्छा अच्छा, प्रणाम। प्रणाम प्रणाम। जाइ छलियै कनि चौक दिस। चौक दिस? हँ, तऽ की करबहक, आब तऽ कतहु चौके चौराहा पर जाकऽ जे छै से मन बहलेबह ने। हँ, सुनलियै बड़ा तकलीफ भेल, लेकिन एहिमे गलती आब तोरो होनी छै। होनी के की चलि सकै हाँ। सकै छै हम जे लिखला। लेकिन तोरा कम से कम ध्यान देबाक चाही ने। आँय, गाममे देखऽ होइ छै ककरो एकटाके संगे आ चुटकी पूरा गाम लै छै। हँ, सपोर्ट केओ नहि करतह, सब खिधान से करतह। पूरा गाममे जे छै जतऽ ततऽ बैसै छियै तऽ ओतबे चर्चा जे बोराके बेटी भागि गेलै। हँ, सभटा गलती बोराके छै। तऽ बुझै छियै जखन भऽ जाइ छै तऽ माये बापके गलती दै छै। गलती दै छै, ओ बात सही छै। हँ, तेहन करऽ ने, किछु दिन किया जाइ छै बाजार हाट एम्हर चौक चौराहा, घरेमे रहऽ। हँ, लोक कहतऽ तऽ तकलीफ हेतऽ, बुझलक ने? तकलीफ की हेतै, आब जे होनी छलै तऽ भइए गेलै। आब सब्जियो साग ला जेबै तऽ नहि जेबै तऽ खेबै कहाँ से? हँ, बात तऽ सही कहै। बुझलियै, अहूँ- जा जा, देखऽ चिन्ता नहि करिह, बुझलह ने? आब तऽ जे हेबाक छलै से भऽ भऽ गेल। आब गेल। आइ काल्हिके बाल बच्चा पर कते भरोसा कते रखबह? भरोसा हँ, करबै? ठीक छै। प्यार हमारा याद करेगा। बाप रे। कतऽ रहि गेल से? अहाँके खोजै छलियै, अहाँ कतऽ छलियै एते देर? हम ओतै खानदानी लोकेशन पर रहलियै, ओतऽ रहियै, अथी इंतजार वहाँ करियै, इंतजार फोन करै एलै। बुझलियै कि आइ दोसर लोकेशन देलियै तैयो ना, एक आदमी रहलै कना। की कहू ये, कनि हँस के कहू, कनि कैस के कहू। कैस के कहबी तऽ लोक सुन लेतौ। ए, के सुनते? सुनू ने, वएह तऽ डर होया कि कोई देख लेते तऽ कहते एना ने ओना फन्ना करे है, बुझलियै? तऽ हम चाहै छियै कि सब दिन के टेंशन दूर कऽ दियै। दूर कऽ दी? हँ। मतलब? अहूँ आइ काल्हि आइ काल्हि करै छी, बुझलियै? हम सोचलियै हन कि कि बियाहे कऽ लै छी। बियाह? हँ, देखियौ सिन्दूर दऽ देने बियाह रहब। कोन बड़का बात छै, तू तऽ नहि, देखियौ, बियाह कऽ लेने रहबै तऽ हमरा ई बुझेतै कि आब अहाँ हमर भेलियै। अरे, ओना हँ, किछु पाइ मंगने छलियै, लेलियै? पैसा ला अहाँ की टेंशन लै छी? हम पैसा बहुते से तऽ कम जब जब तोरा से मङ्गै छियै तब तऽ देखियौ कते पैसा है। की नहि किया छै पाइ जे अहाँ ला हम हाथमे दऽ गिनबै कऽ गिनै छी तऽ इहो लिअ, आओर लेबै? ए, बहुत इहो लिअ सब अहेला है और लेबै बाप रे और लिअ मोबाइलो लेबै तऽ दऽ दे लेकिन सुनू मोबाइल ने, लऽ लेबै तऽ बतियेबी के तऽ पैसा तऽ रोज दैते दैते रहब बुझलियै बियाह कऽ लै छी हमरा बहुत शौक है कि आब अहाँ हमर घरवाली बनब बुझलियै तऽ बियाह दोसर दिन कऽ लेबै नहि, नहि, लेकिन बियाह सुनू ने। कोन बड़का चीज छै बियाह केने रहबै तऽ ई रहतै कि हम आर अहाँ पति पत्नी छियै बुझलियै ओना प्यार कब तक करबै कोइ बजबो करबै तऽ शान से कहबै ई हमर घरवाली हम ओकरा सेनूर देने छियै ले तोरा मन छौ तऽ कऽ ले कोनो बात नहि छै सिन्दूर आनने रहियै हम विचारिए के आयल रहियै हँ सिन्दूरो लऽ के आयल छै हँ मिलतै ए अहाँ हम से कहली ना कोनो मंदिर उंदिर में जेबी देखियौ मंदिर में जेबै तऽ लोक सब बुझि जेतै इहो बात छै आ ई तऽ बुझियौ चोरौका बियाह करै छियै ने आ जब बियाह भऽ जेतै तऽ ककरा से डर बुझलियै ला कए बेर दैयै हम तऽ बियाह पहिला बेर करै छियै ने 5 बेर। हँ तऽ हमहूँ तऽ पहिने पहिने करै छी कोनो हम दोसर तेसर केने छी जे 5 हम कहाँ कहै छी अहाँ देखने होबै ककरो ककरो बियाह करे। हँ 5 बेर होइ छै। आब आइ से ए खुश आब रहू। खुश भऽ गेलै? हँ हँ आब सुनू ने आब हमरा घर कहिया जेबै से कहू। तोरा घर? आब बियाह कऽ लेले तऽ आब तोरा घर जेबो तऽ बर्तन मजैत मजैत खाना बनबैत बनबैत तऽ तोरा से प्यार मोहब्बत करे के समय नहीं भेटतै ना। खाना हम बनायब टेंशन नहीं लिअ खाना बर्तन बासन सब करब आ प्यार करे ला तऽ हम मौका निकालि लेबै। आ रह दे अखन रह दे ना 2-4-5 दिन रह दे तकरा बाद चल। 2-4-5 दिन हाँ बर्दाश्त कऽ लेबै कोनो बात कोई नहीं। बात नहीं। सुनू ना हाँ। तऽ जाउ अहाँ आ ई झाँपि लेब कोई रास्ता पेरा देख लेतै। हम टेंशन छी रे। जाउ ठीक। 5 दिन ना हाँ। बर्दाश्त। की बात कहलियो कि हमर बाबूजी है ने लड़की खोज रहल है आ कएटा रिश्तो वाला हमरा घर पर एलै बियाह करे ला कहि रहल है तोरा लेल। हाँ तऽ कऽ लिअ के चाही ना। देखी केना कऽ लेबै हम तऽ तोरा से बियाह केने छियौ ने मांग में सिन्दूर हम तोरा भरने छियौ तोरा हम अपन पत्नी बनेने छियौ तऽ हम दोसर से केना बियाह कऽ लेबै हमरे साथ कते बड़का अथी भऽ जेतै। किछो नहि होइ छै अखन के समय में ई सब चीज किछो नहि छै सोची तऽ सब किछु छै नहीं सोची तऽ किछु नहि छै। देखी ई तू की बजै छी भले सिन्दूर 2 रुपया में बिकाइ है 5 रुपया में बिकाइ है लेकिन जब केकरो मांग में भरा जाए ने तो ओकर कीमत बहुत बड़ा भऽ जाइ है बुझली ना। तऽ हम तोरा से बियाह केने छियौ हम तऽ कहै छियौ चल आब तू हमरा घरे। है तोरा घरे हम केना चलि जेबौ रे सोच केना लेले कि तोरा घरे चलि जेबौ। एतबा सिन्दूर के मांग में भरि देलकै कहि की देलियै कि 2 दिन बाद तोरा घरे जेबौ। बाप रे किछु पाइ की हमरा पाछू खर्चा कऽ देले तू तऽ हमरा खरीद लेले जेना। एहिके मतलब तू सिन्दूर के तू कोनो कीमत नहीं बुझली है? कीमत सिन्दूर के कीमत ई नहीं कहै छी सिन्दूर के कोनो कीमत नहीं होइ छै लेकिन देख लेकिन किंतु परंतु हम कुछ नहीं जानै छौ तू चल हमरा घरे तू हम हमर तोरा पत्नी घरे छी। है कथी के पत्नी रे? तू वादा उ कसम उ सब कतऽ चलि गेलै तू जे कहली साथ जीबै साथ मरबै। केहन कसम अखन अखन तऽ 40,000 सबके वादा केने फिरै छै कि तू हमर हमरा साथे तू खेल करै छै हमरा साथे आँय तोरे ऐसन ऐसन लड़की के कारण ना लोग प्यार करे से कतराई है तोरे ऐसन ऐसन गंदगी के लड़की के कारण तू प्यार के तू सब खिलौना बना देन छी कि जकरा मन है तकरा से तू खेलै छी। आ जो। आँय आ तू हमरा से दिन रात तू हमरा पता चले चलो कनी मनी कि तू हमरा से तू हमरा प्यार हमरा पाइ से करै छी तू हमरा से नहीं करै छी। जब तोरा बुझाइ छलौ तऽ तोरा ओही समय वापस बजाय के चाही ना। लेकिन तैयो हम तोरा पर विश्वास केलियौ लेकिन तू एक नंबर के बेवफा निकलि गेला धोखेबाज तू निकलि गेला। छोड़ नहीं पर तोरा बच्चा भगवान के कहियो नहीं माफ दिए। करतो कहियो नहीं माफ करतो तू एक बात याद रख ले। रह दे ई बुझली पर ने? बच्चा सुनला हमरा नहीं बजैये एतऽ ठीक छौ। अरे बस सही में लोग सब कहे कि आइ काल्हि के जमाना में प्यार सच्चा होबे नहीं करे जकरा पर लोग भरोसा करे सीधे धोखा दऽ दे ऐसे नीक है कि कोनो लड़की के साथ खेल के छोड़ दे के चाही। देखै छियै टोला पर जा कऽ। सुनऽ सुनऽ बड़ी मुँह चुप केने जाइ छथिन। कथी चुप केने जाइ छियै से नहि बाजू पहिले आब जब मिलतै तऽ किछु ने किछु अहाँ कहबे करबै हमरा बुझै छियै ने। किछु ने किछु केना नहि कहबै से कहत पहिले। बेटी तऽ एकटा उड़ेड़ गेलन आ दोसरमे जे बियाह कऽ कऽ जे एलन उड़ेड़ कऽ बियाह केलकन आ तकरा घरमे कऽ राखि लेलखिन। नहीं नहीं उड़ेड़ के प्रेम विवाह के नहि कऽ सकै सुनू अहाँ बड बजलहुँ प्रेम विवाह केलकै। अच्छा विवाह कऽ के आबि गेलै घरमे तऽ ओकरा राखी नहि। सुनऽ तऽ एगो चीज प्रेम विवाह ओकरा कहल जाइ छै जे जे अपन प्रेम प्यार लव करैत रहै छै आ ओकरा माय बाप जे लव मैरेज में अरेंज मैरेज कऽ दै छै ओकरा कहल जाइ छै प्रेम विवाह। बुझलखिन ओकरा आदमी भागि गेलै उड़ेड़ कऽ बड बजलहुँ ओकरा हम। आनलखिन घरमे कऽ राखि तऽ लेलखिन राखबै उड़ेड़ नहि। के घरमे राखि कऽ सुबह के देलखिन, बिछड़ल आँय? शाम में अगर घर आबि गेलै तऽ ओकरा राखैमे की दिक्कत है? अच्छा बड हैं? नीक छै बड नीक नहि छै। बड नीक काज केलखिन तऽ एना तऽ दोसरो के घरमे काटतै दोसरो के तेसरो छोड़ ने, हम काटतै दोसर के बड छोड़ नीक ने। काज केलखिन से कहत बड नीक वाला बात पहिले छै, अहाँ बड बजलहुँ। प्रेम विवाह केलखिन हँ कहाँ दिन तऽ की? बड नीक काज केलखिन नीक काज। धिक्कार है जिंदगी की कहै छी अहाँ? के जाउ। मुड़ी उठा के कोन मुँह से चलै छथि किया नहि गेलियै एक चूर टाइम देने छै आब रहल नहि जाइए राति राति भर हम सब बाप रे बाप, आबि गेलियै आ, किया फोन कऽ के बजेलियै एते किया जल्दी? फोन कऽ के बजेलियै अरे काल्हे तऽ भेंट कयने रहियै तऽ एते जल्दी बजाबऽके कोन जरूरी छलै आ कथी लए हमर दिलके तोड़ै लए चाहै छियै देखियौ हम किया हम ककरो दिल नहि तोड़ै छी हम सबके दिल रखै छी हम राति राति भर जे छै से हमरा आँखिमे नींद नहि अबैए अहीँके सपना देखैत डॉक्टर रहै से छी देखाबे के चाही ने नींद नहि अबै छै तऽ। हमर डॉक्टर तऽ अहाँ छियै ने अहीं ने हमर इलाज करबै हमरा ओ डॉक्टर वाला बीमारी नहि छै कहली जे आब तऽ बियाह तियाह कैये लेलियै हँ हँ तऽ आब घर चलू घर हँ कहने छली ने जे उम्हर सब व्यवस्था कऽ लै छियै हँ तऽ सब घरमे व्यवस्था कऽ लेलियै बिछौना तिछौना सारा चीज सब कुछ ठीक कऽ लेलियै अहाँके घर हँ चलू ने देखियौ तऽ हमरा घर जाइमे कथी लागल छै आब अहाँ हमर कनिया हैं? भेलियै किछो से किछो बजने जाइ छी सोच केना लेली कि हम अहाँके संगे अहाँके घर चलि जायब अहाँ अपन देखू उमर हमरा देखियौ अखन हमरा पाछू तऽ कते पगलतै कोनो ठीके नहि छै अहाँ पगलेली तऽ की पगलेली कहै छै- मजाक कऽ रहल छी अहाँ हैं? बुझ- हटू मजाक कर रहल अहाँ मजाको बढ़िआँ कऽ लै छी है हट हट मजाक कर रहल छी पेट है में तऽ हम आँत अहाँ नहि संगे छै, बियाह मुँह में केलहुँ दाँत। ने। कहि अहाँके रहल छी माँगमे ने सिन्दूर कहि देने रहल छी छी ने ने। हाथ हटा के बात करू मांग में सिन्दूर केहन सिन्दूर कहिया सिन्दूर देलियै आ कहू ने ओहि दिन जे सिन्दूर देलहुँ हैं तऽ की भऽ गेलै आ पाइयो जे की देलहुँ भऽ से गेलै हैं? ए केहन पाइ केहन पाइ कहिया हमरा पाइ देने छी तऽ हमरा घर नहि जेबै ए अहाँ के छी के छी हम अहाँके घरवला नहि ए, छी घरवाला खबरदार जे घरवाला बजली तऽ नहि कहै छी बजा के प्रवचन देने छथि एहिठाम तेरा हम अहाँके घरवला अहाँ घरवाला की अहाँ हमर कोनो नहि छी हम अहाँके चिन्हबे नहि करै छी आब बाजू आ एते पाइ जे हम अहाँके देलहुँ से कोन पाइ अहाँ के छी अहाँ के छी आ कहि दै छी आइके बाद ने हमरा नम्बरके ब्लॉक कऽ के डिलीट कऽ देब आ नहि तऽ कहियो मिसो कॉल चलि आयत तऽ अहाँके ने रंगत चेंज कऽ देब बुझली यानी एहि लेल अहाँ- हमरा रास्तामे नहि आयब अहाँ हमरा धोखा देलहुँ धोखा की हम अहाँके चिन्हबे नहि करै छी अरे बा सब दिन पाइ देलियै बियाह के लेल।